ठीक छै। हँ हँ, ई काज करू ने। आउ ने सर, भऽ कहाँ गेल? अहाँके बगैर हम मुँह देबै? हँ, कहू। हँ बिट्टू सर, नहि नहि, एखन भइए रहल छै। अहाँ सब भऽ रहल छै। नहि कोनो। हँ हँ, लेबै। हँ। अच्छा, बादमे बतबै। बीचमे कनि व्यवधान भेल। हम कहबे केलहुँ जे हमरा किछु ई देना, हम यौ ओकरा जे एकटा हुनको पहिरबियौ ने। हिनका हम पहिरा दै छी। सब गोटे ताली बजाउ। हँ, आब हम जे केहन लगलहुँ? नीक है, नीक है। बहुत बढ़िया है। हाँ, बस। हँ। लकवाग्रस्त छी तऽ लकवामे पहिने ब्रेने पैरालाइज भऽ जाइ छै, तऽ तकर तऽ भेल जे ई ब्रेन पैरालाइज जे ओहिठाम राखले, ओ जे पागक चर्चा केलखिन, ओ जे नहि पाग बैठतथिन तऽ ओ रखले रहि जेतै। ओ पाग जाके कहलखिन कि कोनो चोरी के पाग तऽ एतौ आयल छलैए की होतै, नहि तऽ ई पाग चर्चा नहि। खैर, के पात्र। हँ, ताहि लए हिनकर विशेष आभार। आब हम आगू कार्यक्रमके आगू बढ़ाबैत आ तऽ हँ, इहो जे हम सञ्चालन कऽ रहल छी, तहूके लेल दोसरे लोक छलै, किएक तऽ हमरामे ओ सामर्थ्य नहि अइ, लेकिन ओ नहि अयला, एखन धरि नहि अयला। तऽ आब हमरो जे छै से आइ ओना तऽ कहियो एहि जनममे तऽ नहि बनि सकल, लेकिन कनि भोला बाबूवला जोश भेलै, नहि अयला तऽ नहि अयला, हम अपन शुरू करै छी। तऽ हम अपन ई सञ्चालनके लेलहुँ आ शुरू केलहुँ। तऽ आब हम जे मिथिला मैथिलीके जे इहो पूरा अनवरत पूरा जीवन कलकत्ता यूनिवर्सिटीसँ जे ग्रेजुएट, पत्रकारितामे ग्रेजुएट, ई जे हमर अभियानी कमलेश बाबू छथि से, तऽ हुनकासँ हमर विनम्र आग्रह जे ओ भोला बाबूपर बहुत काज केलथि, बहुत बहुत कि बहुतो लोकपर बहुत काज केलथि, तऽ हिनकासँ विनम्र आग्रह जे ओ भोला बाबूपर आ कनि विस्तारेसँ सब बात, जे हमर जे लोक एहिठाम जुटल छथि, जे बात नहि हुनका बुझल हन। ओना ओ लगातार आबै छथि। हमर दूटा अतिथि जे छै से हमर जे उदय बाबू, उदयचंद्र झा विनोद, बहुत बीमार छथिन, बहुत बीमार, कतहु नहि गेलखिन। दिल्लीमे छनि, पुरस्कार भेटलनि यात्री पुरस्कार, ओतऽसँ छनि। आइ ओहिठाम उच्चैठसँ जिला प्रशासनके आग्रह पर आग्रह, नहि गेलखिन, लेकिन भोला बाबूके प्रति एते आ हमरा कहला पर एला, तऽ हम हमरा लग शब्द नहि अइ जे हिनका हम जे कहबै। एखन 2 महीनासँ बीमार छथिन, दरवाजा पर से उठि कऽ कतहु नहि जाइ छथिन, लेकिन एलखिन। आइ जे कुहेस भऽ गेलै तऽ तैयो हम फोन केलियनि, कहलक जे कोनो टेंशन नहि लिअ, हम एबे टा करब। तऽ एला, तऽ हम हुनका की कहू, कहिए देलहुँ जे कोनो शब्द नहि अइ हुनका पर। तऽ हम आब कमलेश जीके कहबै जे भोला बाबू पर अपन वक्तव्य देथिन। आदरणीय बाबा अध्यक्षता करै छथि आ हमरा सबके बीचमे एहि क्षेत्रक मैथिली साहित्य जगतक से अभिभावकके रूपमे विनोद जी, सभागारमे जे उपस्थित छियै से सब गोटे जे छियै से मैथिली अनुरागी छियै आ सब गोटे तत्परताके सङ्गे टाइम हिनकर 11:30, 12 बजेसँ सब जुटि गेलियै। तऽ भोला बाबूके कने हमरा सबके एखनो लटपट रहै छै कारबार। आब जन्मदिन बहुत झंझट कऽ के तय भेलै आ सब गोटे नोट कऽ लियौ जे 19 जनवरी 1894, फेर क्यों कहते 95, फिर कहते 96, फिर कहते 97, अब जन्मे दिन ठीक होमऽ देते। से झंझट भऽ के एहि झंझट करऽ पड़लै, किया तऽ अपना सबके कतेक अपने सब छियै सचोर तऽ से बुझिते छियै, आ ओहि समयमे कतऽसँ रहथिन। लेकिन ई आब तय छै सर्वमान्य जे मोन रखबै 19 जनवरी आ 1894 आ मृत्युमे 28 अप्रैल 28 मई 78 1978। गाम हिनकर भेलनि दरभंगा जिलामे कसरौर, ज्वालामुखी कसरौर। से भोला बाबूके एकैया रहै पुरखा, बेसी कोनो पलन दियाद बात नहि, 6-7 पुस्त लऽ कऽ एकेटाके पुरुख आबि रहल छै। भोला बाबूके पिताजी साधारण गृहस्थ आ मातृक रहनि उम्हर जे छै से अहाँके जे छै से सहरसा दिस। तऽ मामा सब सम्पन्न, मामा सब नीक नीक जे छै से पैघ पैघ लोकक दीवान जी, तऽ ताहि दुआरे बाबा ओ भोलालाल दासके शिक्षा दीक्षा उम्हरे भेलनि, जम्हर लक्ष्मीनाथ गोसाईके मूर्ति देखै छियै लागल छै। पढ़ैमे ओ शुरूएसँ तेज, बड्ड तेज, स्कॉलरशिप बच्चेसँ भेटनाइ शुरू कऽ देलकै। मैट्रिक तक ई बात लागू रहलै, मैट्रिकोमे स्कॉलरशिप भेटलनि। तकर बाद गार्जियनके अपना ओहिठाम तऽ एकेटा काज रहै, एखन एखन तऽ आब होइते नहि छै, लेकिन ओहि समयमे काज रहै, आब बियाह कऽ दियौ। मैट्रिक पास कऽ गेला तऽ भोला बाबूके गार्जियन बियाह कऽ देलकै। बड़ा मना हलसल फुलसल बच्चा मैट्रिक पास कऽ गेल तऽ आब की, तऽ बियाह भऽ गेलै। बियाह तऽ भऽ गेलनि, खतरा उपस्थित भऽ गेलनि। आ ओहि खतरामे अगिला जे परीक्षा छनि से हुनकर गड़बड़ा गेलनि, एकर मतलब स्कॉलरशिप बन्द भऽ गेल। स्कॉलरशिप बन्द भऽ गेलनि, आगाँ पढ़ाइ आब कोना करता, छथि तऽ ओ दरिद्र भंजन। तऽ ओ मुंगेरमे कोनो मिडिल स्कूलके हेडमास्टर छथि। आब ई गप करै छी हम 1914 ईस्वीके। बिहार अलग भेलै 1912 ईस्वीमे। 14 ईस्वीमे से भागलपुरमे एकटा बैसार रहै। ओहि बैसारके मुख्य मुद्दा छलै जे एहि बिहारके भाषा की हेतै। आयोजक मंडलीमे सबटा चूड़े दही चीनी, केओ आन नहि। मुदा ओ सच्चिदानंद सिंह के जे धाही रहे, एहने किछु लोकके जे धाही रहे, तऽ अपने सब तऽ चमचा बेलचा मानसिकताके लोक छियै, बोल्डनेस नहि छै एहिठामका लोक, औरत नहि। अरे ओ बैसारमे से भोलो बाबूके एकटा चिट्ठी देल गेलै जे अहाँ ओहि बैसारमे आबी। तऽ भोला लाल दास कहलखिन जे हम बड़ व्यस्त छी, एकटा पोस्ट कार्ड लिखलथि। ओहिमे ओ लिखलखिन जे आब ई मैथिली ओहि हिन्दीमे सकतै, मैथिलीके गति जे छै से कछुआवला छै, हिन्दीके गति ट्रेनवला छै, से हिन्दी हेबाक चाही। ओ एकटा पोस्ट कार्डमे लिख देलखिन आ ओ पोस्ट कार्ड खसा देलखिन। ओ चिट्ठी ओहिठाम लोकके भेटलै। आब ओहि चिट्ठीके जे छै से बड़ा अल्लू बल्लू कऽ कऽ जे ओकर पक्षधर रहए से ओकरा जे छै लेलक। मुंशी रघुनन्दन दास सेहो ओहि कार्यक्रममे रहथिन आ मुंशी रघुनन्दन झा कट्टर मैथिलिस्ट। ओ तजवीज केलनि, ई लेख लिखलक के देखै छथि भोला लाल दास, अरे डकैत, एकर मातृभाषा मैथिली छै आ ई कहि रहल छै जे ई हिन्दी। तऽ से जहन भोला बाबूसँ भेंट भेलनि मुंशी रघुनंदन दासके। मुंशी रघुनंदन दास माने सखबार, बड़ा प्रतिष्ठित विद्वान। तऽ कहलखिन ए यौ अहाँके माय दरिद्र भंजन, देखैमे कुरूप, देह पर बढ़िया से वस्त्र नहि, तऽ अहाँके काज की छै जे अहाँके मायके जे से भोजन साजनके व्यवस्था अहाँ करी, कपड़ाके व्यवस्था करी, कि कोनो लिपस्टिक वाली जे जेतै मोटर गाड़ी से आ ओकरा अहाँ कहि देबै माय, माय कहबै तऽ अहाँके मारत कि नहि मारत? की लिख देलियै चिट्ठी? अहाँके मातृभाषा कमजोर यऽ मानि लेलहुँ, अहाँके भाषा विपन्न यऽ मानि लेलहुँ, लेकिन अहाँके तऽ ओकरा ने रक्षा करबाक यऽ। ओ बाबू, ओ भेलै एकटा चमत्कार मैथिली जगतमे। भोला लाल दास संकल्पित भऽ गेल। अपना सब तऽ संकल्प तंकल्प नहि बुझै छियै, अपने सब चलंत भाषामे छियै, सुनि लेलहुँ चलि देलहुँ, कतहु कोनो लागि नहि करै छै। भोला बाबूमे लागि कऽ गेलै। बी ए केलनि, बी ए बी एल केलनि, पत्रकारिता केलनि। अहाँके हालमे से एखन ओहि गाँवमे कसररमे एकटा मिडिल स्कूलके ओ निर्माण केने रहथिन 24 ईस्वीमे, 1924 ईस्वीमे 28 नवम्बरके ओहि स्कूलके जे छै नींव देने रहथिन, तकर ओ सब जे छै से 100 वर्ष मनेलकै हन। भोला लाल दासके ओ पत्नी जे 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 अभिशप्त भेलखिन, बियाह तऽ भेलनि, ओ थोड़बा दिनमे मरि गेलखिन। फेर दोसर बियाह भेलनि, दोसर बियाह भेलनि तऽ सबसँ पहिने हुनका मैट्रिक पास करेलनि। 1918 ईस्वीमे ओ जे छै से मैट्रिक पास केलखिन। ओ स्त्री शक्तिके, स्त्रीगणके शक्तिके लेल काफी उद्यत रहथिन, मेहनत लागल करै रहथिन। 1910 ईस्वीमे रामेश्वर सिंह एकटा संस्था बना लेलखिन, संस्थाके नाम मैथिल महासभा। तऽ दरभंगा महाराज बनेतै तकर की ताम झाम हेतै से बुझियौ। ओ समारोह तमारोह करै, जहाँ तहाँ करै, ओहिमे बाभन आ ओ कैथ दुएटा जाति ओहिमे, किया तऽ पटवारीके काज आ ब्राह्मणके काज, ताहि दुआरे दुएटा जाति ओहिमे जे से जुड़लखिन, जुड़बे केलखिन। कहलखिन जे एहि जातिके जे छै से पंजी छै आ जकरा पंजी नहि छै तकरा नहि एकरा सदस्य बनेबै, तब ओ दूटा जाति। तब भेलै जे बाप रे बाप, ई तऽ गलत भऽ गेल। एहिसँ तऽ मैथिलीके जे छै से 3, 4, 5% लोक हमरा सब जे छै से एम्हर एलहुँ आ 95% ओम्हर चलि गेलै, कहियो एकर विकास नहि हेतै। तहन भेलै जे नहि किछु एहि लए सोचल जाय। ताबत ओ मरियो गेलखिन। 30 ईस्वीमे आबिके, 1930 ईस्वीमे आबिके मैथिली साहित्य परिषद, ओहिमे जोड़ि दै छै अखिल भारतीय मैथिली परिषद, से मैथिली साहित्य परिषदके भेलै। वएह ओकरे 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 ओ पुच्छर छलै, महासभाके पुच्छर ओ छलै। महासभा जे कोनो कार्यक्रम करै तऽ ओहिमे कवि सम्मेलन होइ आ ओ दरभंगा महाराजके खर्चामे होइ। एक गोटे केओ सचिव भेल रहथिन, सचिदेव झा, तकर बादे भोला लाल दास 1930मे आबि गेलखिन। तऽ भोला लाल दास जहन आबि गेलखिन तहन तऽ हिनका कोनो दोसर नशा रहबे नहि करनि। शुरू केलथि विद्यापति पर्व समारोह, शुरू केलथि पत्रिका। ओ पत्रिका जे शुरू केलथि ताहिमे जे से चेष्टा केलथि, फँसेलथि हरिमोहन झाके। अपना ओहिठाम तऽ लोक एखनो कहै छै जे मैथिलीमे की लिखाइ छै, मैथिली कोनो भाषा छै? किया तऽ बड़का बड़का सबटा इंग्लिश मैन भऽ गेल छै, अंग्रेजके एहिठाम हमसब प्रतिनिधि छियै। से एखनो शिक्षित लोक पढ़त नहि, मैथिली किताबके छुअत नहि, कहत मैथिलीमे किछु लिखाइते नहि छै। आब एकर के जवाब देतै? मैथिलीमे केओ लिखते नहि छै, मैथिलीमे किछु लिखाइते नहि छै। हरिमोहन बाबू लिखनाइ शुरू केलथि तऽ किछु पाठकके ओ अपना दिस आकृष्ट केलथि। आओर सामाजिक जे बहुत रास जे अपना सबके दुर्गुण छै, ताहि दुर्गुणके ओ उठेलथि। आ भोला बाबू तऽ एहन रहै जे यदि हरिमोहन झा लेख नहि देथिन तऽ फरमा रहि जाय बैसल, फरमा राखल रहि जाय। पहिने जे होइत, पहिने ओ फरमाके जहन फेर अथी हेतै तकर बाद जे छै से फेर ओ छपै, फेर ओकरा डिस्ट्रीब्यूट करै, से ओ जे छै से हुनका नामपर से ओ आगाँके अथी नहि, कार्यक्रम नहि होइ, अगिला पत्रिका नहि निकलै, कारण जे हरिमोहन झा नहि लिख दैथिन। बहुत सुन्दर चीज सब से लिखा गेलै, द्रागमन कन्यादान ई सब बहुत चीज लिखेलै। भोला लाल दास ओ जे होइ तकर जे ओ कार्यवाही होइ तऽ होइ तऽ महासभाके ताहिमे जे एकर कार्यवाही होइ तकर पूँजी पर जे छै जहाँ तहाँ लऽ कऽ देथिन। बिहारमे, बिहारके बनबैमे जे एकटा लोकक नाम छै से नाम छै सच्चिदानंद सिंह। बड़ा लंठ आदमी। ओ कहै जे नहि नहि हम एकरा बिहार बंगालसँ अलग केलहुँ हँ, तऽ फेर ई की झंझट ठाढ़ करै छी, मैथिली पैथिली भाषा ताषा नहि छी। से भोला लाल दास जखन कखनो कोनो चीज देथिन तऽ ओकरा ओ फेक दे, आ केओ देवता नहि बजै, कोनो ब्राह्मण नहि बजै, 10टा कैथ हल्ला करे, जुलुम छै जुलुम छै। सज्जा बाबू कहथिन जे कुछ चंदलाल दासों की भाषा है। ओहू समयमे लोक हुनका मदद नहि करनि। एक बेर तऽ आओर जुलुम भऽ गेलै, एकटा देवते अपने ओहिठामका देवता ब्राह्मण मैथिल, ओ कहलकै नहि नहि मैथिली भाषा नहि छै। हाय रे तोरी, ई तऽ बड़ा मुश्किल समस्या छै। मैथिली बोली छियै हिन्दीके, से एकटा एहिठामक जे छै से जनसाधारण सरकारी रहै। आ मैथिली भाषा छी से के मानतै? मात्र सर गंगानाथ झा, महामहोपाध्याय उमेश मिश्र, कहियो कालके धोखा धोखी से डॉक्टर अमरनाथ झा, ई सब खास कऽ कऽ सर गंगानाथ झा से कहलखिन जे की कहैया बोली छी मैथिली। एहिठाम मधुबनी आयल रहथिन ओ, तावत VC से रिटायर कऽ गेल रहथिन, तऽ गाँव आयल रहथिन, तऽ मधुबनी आयल रहथिन। भोला बाबूके बजेलखिन आ कहलखिन लिखू तऽ, आओर एकटा ड्राफ्ट करा देलखिन जे ई बोली नहि ई भाषा छी। तहिना एकटा अधिवेशन भेलै अहाँके जे छै से घोघरडीहामे, महामहोपाध्याय उमेश मिश्रके एकटा लम्बा चौड़ा जे छै से एकटा जे छै आलेख एलै, मैथिली भाषा छियै बोली नहि छियै, आओर हिन्दीके बोली नहि छियै। ठीके कहलनि वक्ता लोकनि जे सच्चिदा बाबू ओ ओतऽ फेकिए देथिन, जेँ कि भोला बाबूके किछु देखते फेक देथिन। तऽ भोला बाबू जेना तेना कऽ कामेश्वर सिंह महाराज साहबके सीनेटके मेम्बर रहथिन, हुनका बाध्य केलखिन, तऽ ओ लेलखिन, रुचि लेलखिन। तऽ ओ जे छै से कहलखिन जे एखन तऽ देखबे केलियै हँ क्लासिकल लैंग्वेज लए कते झंझट भेलै। तऽ ओ कहने रहथिन जे क्लासिकल लैंग्वेज जे छै से अहाँ जे छै से लऽ लिअ आ एकरा एम ए तकके मान्यता दऽ दै छियै। ईसब कहलखिन नहि, हमर वर्नाकुलर अछि, जीवैत भाषा अछि, एकरा मैट्रिके तक दियौ। आओर आइ जखन कोनो बात होइ छै तखन हमसब माने बुझू जे आनन्द विभोर भऽ जाइ छियै। ओ जे छै से अहाँके अष्टम अनुसूचीमे भेलै, 20 वर्षक 21 वर्षक बाद हमर जे छै संविधानमे अनुवाद छपल आ हमसब गदगद पार्लियामेंटमे कहलकै जे एना एना बात जे छै से ई एकरा क्लासिकल लैंग्वेज सेहो छियै। विधानसभामे, विधान परिषदमे बिहारमे राबड़ी कहलकै जहन एतेक अहाँ सब उदार छियै तऽ मिथिला राज दऽ दियौ। लेकिन एकटा हम घटना कहै छी, भोला बाबू माने की? भोला बाबू एहिठामक माटिके समग्र विकास करऽ चाहै छलखिन तऽ शिक्षाके माध्यम मातृभाषा हेबाक चाही। गजहराके डॉक्टर जयकांत मिश्र एहि पाछा पढ़ला और ओ जहन रिटायर केलथि, इलाहाबाद यूनिवर्सिटी में अंग्रेजी के ओ शिक्षक रहथि। 50 ईस्वी में से हुनका PhD करबाक रहनि। 44 में ओ शिक्षक भऽ गेल रहथि। तऽ PhD के विषय की हेतै? अंग्रेजी के लोक छथि। तऽ भेलै जे किछु शैली शेक्सपियर ई सब। तऽ अमरनाथ झा कहलखिन जे ई आइ बाइ की लिखै छी, अरे लिखू ने मैथिली साहित्यके इतिहास। तऽ कहलखिन एकरा मान्यता के देतै? कहल ककर दिन छै मान्यता नहि देतै, हम छी ने यौ, निचैन रहू। तऽ लिटरेचर जे छै मैथिली साहित्यके इतिहास 50 ईस्वीमे एलै, तहन दुनिआँके लोक अंग्रेजीमे एलै, तऽ भेलै जे मैथिलियो एकटा भाषा छै। से जयकांत मिश्र बिहार सरकार पर केस केलक। ओ जे केस केलनि, सरकार मानि गेलै। नागेन्द्र झा रहथिन शिक्षा मंत्री, ओ मानि गेलखिन और ओ ई मानि गेलखिन जे हम सबटा किताब छापि देब। से 88 ईस्वी में सबटा किताब 1 क्लास से 10 क्लास तक बिहार सरकार मैथिली में किताब छपलकै। 1 क्लास से 10 क्लास इतिहास भूगोल विज्ञान सबटा छापि देलखिन। आब एकरा लागू करबाक बात छलै। तऽ हम सोचलहुँ जे हमर घर जतऽ यऽ से बेनीपुर प्रखंडमे पड़ै छै, तऽ बेनीपुरमे लागू करी। आ बेनीपुरमे 3टा गाम, महिनाम, हाबीबुआ, नवादा, जेम्हर चलतै तेम्हर ओहि इलाका चलि जेतै। किया तऽ ओ शिक्षित ब्राह्मण आ ओ जे छै से ओ सब तरह ओ सब जे छै से अग्रणी। लेकिन आश्चर्य लागत, ब्राह्मणक गाँवमे ठाकिए ब्राह्मण बजैए नहि, ई नहि बाजब जे हमर मातृभाषा मैथिली छी। जो कदाचित माइक पर बाजियो देत तऽ रोड पर नहि बाजत, रोड पर नहि एहि बातके राखत एहि क्षेत्रक भाषा मैथिली भाषा छियै। हम ओहिठाम फेफिया कऽ रहि गेलहुँ। मात्र महिनाम गाममे दबंग एकटा महेंद्र नारायण झा विधायक रहथि, हुनका प्रताप से 1 क्लास से 10 क्लास तक ओहि गाँवमे हाइयो स्कूल रहै, लागू भऽ गेलै। लेकिन छटपटा कऽ रहि गेलियै नवादा गाँवमे, हाबीबुआर गाँवमे, कतहु झंझट नहि छै। झंझटके जड़ि ई ब्राह्मण, ई दू मुँहा अछि। मैथिलीके जतऽ खाय पीबैके जोगाड़ हेतै ततऽ ई कोना ने कोना पहुँच जायत, खायत से एकरा खायके बड़ बढ़िआँ अवगत छै, करत नहि किछु। एहन मने बुझू जे हमरा सब अप्रोजक, एहन मने मरल समाज। नहि तऽ ओ जे कार्यक्रम केलियै बेनीपुरमे, तऽ ओकर बड़का एरिया पदाधिकारी शिक्षाके दुर्गानंद झा नवादा गाँवके, ब्लॉकके जे शिक्षा पदाधिकारी से ओहिठाम मझौरा छै, मझौरा गाँवके ठाकुर। शिक्षक संघके 2टा शिक्षक संघके यूनिट रहै, तकर सचिव ब्राह्मण, अर्थात सबटा चूड़ा दही चीनी लागू नहि भेलै। किया नहि लागू भेलै? ठीके कहलथि बैनाथ जी, एहि देवताके एकरा एके बेर एकरा IS बना दियौ, एकरा ओ नहि अबै छै ताहिसँ की छै, एकरा सेहनता छै जे हमर बेटा ओ आई स्कूलमे गेल ओ IS बनत। आब मैथिलीके मान्यता नहि छै, मैथिली समस्तीपुरसँ आगाँ नहि जा सकैए। ततेक तर्कमे ई बहादुर छै, अहाँके नहि जीवऽ देत। अहाँ जे चल जाइत रहब कोनो बभन टोलीमे काज करै लए तऽ दलाने दलाने कहत बैसार करऽ पड़त अहाँके। एहि दलानवला ओहि दलान पर नहि जायत, ओहि दलानवला ओहि दलान पर नहि जायत। ओतऽ की कहलियै, एतऽ की कहलियै, की कहै छियै अहाँके तऽ ओ उल्लर बनायत, ओ तऽ बेवकूफ बनायत, ओकरा तऽ नहि किछु करबाक छै, ओ अहाँके नहि किछु करऽ देत, नहि काजो नहि करऽ देत, ओकरा किछु करबोके नहि छै। विचित्र जाति छै, मरल जाति। सारा भारतमे, महाराष्ट्रमे हमर सभक लोक एखन जाइए, बच्चाके मराठी पढ़ऽ पड़ै छै, बंगाल जाइए बंगला पढ़ऽ पड़ै छै, सबठाम पढ़ऽ पड़ै छै। आ एहिठामका बच्चा लवारिस छै, लवारिस। हमसब आवाजो नहि उठा सकैए। एखन जे त्रिभाषा फॉर्मूला छै, भारत सरकारके इच्छा छै, सारा विश्वके ई चिन्ताके विषय छै यूएनओ के, जे भाषा मरि जेतै, बहुत रास भाषा मरि रहलै हँ। अपनो सबके भाषा जे छै जो अहिना रहि गेलै तऽ शब्द सब लापता भऽ रहल छै। लिखै पढ़ै छै तकर जे से भाषा जे आब छै, आइसँ 25 वर्ष पहिने जे लिखै छलाह हमरा सबके साहित्यमे, एखन जे लिखै छै तऽ ओकरा महाजनमारा हा तऽ कपार पीट ली, लेकिन किताब तऽ छपाइ छै मैथिलीमे, ओकरा नहि मानबै छै तऽ नहि हेतै। एकर स्तर एहि दुआरे खतम भऽ गेलै जे एकरा अपन शब्द, एकर अपन किछु नहि रहि गेलै हँ। जरूरत एहि बातके छै जे भोला बाबूके हमसब मोन पाड़ै छियनि एकटा प्रतीकके रूपमे। मधुबनीमे येन केन प्रकारे धोखे से कहा गेलै समीर महासेठके जे हम एहिठाम हुनकर फोटो लगायब। आब ओ फोटो लगायब, ओ फोटो लगायब तऽ किछु लोक एहिमे प्रयास केलकै तऽ जगह एहि 13 नम्बर गुमती लग बड़ा सुन्दर जगह भेट गेलै। कोनो बेसी खर्चा छै से बात नहि छै, आब अपना समाजमे कोनो पैसाके अभाव छै से बात नहि छै। साधारण लोक जे छै से आब ओ रसगुल्ला तोपम तोप करै छै भोज भात। हमसब एतेक लोक छी, एकटा मूर्ति नहि लगा सकै छी भोला लाल दासके। और ई बैजनाथ जी अब हिनका चैन नहि होइए, ई तऽ आइ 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 बेसी फाइ फाइ केलथि हँ यार, ई 7 दिन बीमार रहता, आइ तऽ जोश पर कऽ रहल छथि। एकटा लोक हिनका संग नहि दैए, आ जे संग दैए से हिनका संगे गेल, गेल हिनका संगे, आ हिनका जैसे अहित हेतनि सएह बात करैए। कहि देलकै समीर महासेठके लोक, कहू तऽ भोटक कोन काज छलै, कैथ भोट देतै कि बाभन भोट देतै, के भोट देतै, तकर के ठिकेदार हम अहाँ छियै। कहि देलकै जे कैथ एहिठाम अहाँ कैथके मूर्ति लगा देबै। पता छै जे ओ कैथ छथिन, भोला लाल दास कैथ छथिन, जे एहि समाजके प्रतीक, एहि मिथिलाके गौरव, जे मिथिलाके पहचान दियनिहार, आ तकरा ओ कैथ बनाके हमरे अहाँमे से केओ जायत लोक समीर महासेठके कहि देलकै दो जे महाराज भोटे सबटा खतम भऽ जायत। आ भोट खतम भऽ जायत से के बर्दाश्त करत नेता। हम ई कहऽ चाहै छी जे भोला लाल दासके जे अधूरा सपना से मोटा मोटी जतऽ फसल यऽ से हमरे अहाँ लगमे फसल यऽ। हमरा सबमे स्वाभिमान जागृत हेबाक चाही, हमरा सबके औरक चाही। सरकार, बिहार सरकार छपने छलै कनेक जे ओहिमे चाहतै तऽ ओ भऽ जेतै। एहिपर कने औरेके काज छै, भाषा बचि जेतै। बच्चा जहियासँ पढ़नाइ शुरू करतै तहियासँ भाषा जीव जेतै। तऽ जरूरत छै जे भोला लाल दासके जहन हमसब चर्चा करै छी तऽ प्रतीकके रूपमे ओहिठाम मूर्ति लगेनाइ और समग्र रूपमे एहि भाषाके स्थान एहिठाम स्थान पर रखनाइ, अर्थात प्राथमिक शिक्षामे लागू करेनाइ, ई हमरा सबके 1 नम्बर काज अछि। हमरा सब माइक जब भेट जाइ छै तऽ हाथ पैर छोड़िके बजै छी, करब नहि किछु। ठीके कहलहुँ, हम देखै छियै दरभंगामे रहै छी, मैथिलीके कतऽ चूड़ा दही चीनी छै ततऽ कोना जोगाड़ कऽ कऽ पहुँच जाइ छै। 7 बेर गोर लागत, 13 बेर किदन करत, अहाँके नाम पास कऽ देत, अहाँ प्रोफेसर भऽ गेलहुँ। ओ प्रोफेसर मैथिलीके पत्रिका नहि देत, 20 टका के पत्रिका नहि लेत, लेकिन भऽ जायत ओ प्रोफेसर, मैथिली के प्रोफेसर। यह गतिमे 2-4 टा अपवाद छोड़िके बाद बाकी सबहक मान बराबर छै। सब मैथिली के दुश्मन ये, खायत मैथिली के, गायत हिंदी के। तैं बंधुगण, ई बैद्यनाथ जी जहन एतेक मेहनत कऽ कऽ ई कार्यक्रम करै छथि, और हमरा सब सालक साल ई बात सुनैत रहलहुँ हँ। बाबा छथिन 87टा संस्था के जे चलबै छथि, सब गोटेके प्रयास से हम सब किछु कऽ सकै छी। एखन एकटा मेयर बड़ा लगहरि मेयर भेलैए, ओहिठाम 5 गोटेसँ जाकऽ कहबै, ओ श्रीमान अहूँ अमर भऽ जायब, अपने जे छी जेना छी, भोला लाल दासके जे मूर्तिमे अहाँके नाम रहतै तऽ अहूँ हिनका नामके सङ्गे अमर भऽ जायब। हमरा सब एहिपर कने सोची, हमरा सब एहि लेल किछु पहल करी। और बैद्यनाथ जी के जे सपना ई तऽ आब किछु हिनका से होइवला नहि यऽ। एकटा जे ई भऽ जैतै तऽ 2, 4, 5, 10 वर्ष और जीव जैतथि। हमर सेहनता सेहो यऽ जे जहन उठि गेलै शिकार, आ कोनो तेहन भारी बात नहि छै, ई 2-3 लाख के जे छै से ई बजट छै जे हमसब हमहूँ सब मिलके कऽ सकै छी। हमरा सबके करक चाही, हमरा सबके केंद्र सरकारमे बाध्य करक चाही जे अंग्रेजी मीडियमके जे स्कूल छै ताहिमे मैथिली भाषा आबै। तहन भट्ट सिंह देखियौ ने, मैथिली नहि ने मरतै। किताब जतेक तेजगर विद्यार्थी छै, सम्पन्न विद्यार्थी छै, सबटा इंग्लिश मीडियममे चलि जाइ छै, ओकरा पते नहि चलै छै जे मैथिली भाषा छै। ओहो लागू केनाइ यऽ, प्राथमिक शिक्षामे लागू केनाइ यऽ, हमरा अहाँमे लागू केनाइ यऽ। एहि मैचक भाषा मैथिलीए छै से लागू केनाइ यऽ। एहि शब्दक सङ्गे हम अपन वक्तव्य शेष करै छी। जय मिथिला, जय मैथिली।